दीदी गाड़ी रुकबैली। हवा देखी ना छोटा बच्चा के किया कान रहल छै। चल पूछै छी। तो जकरे गाड़ी जकरे बच्चा के देखै छी ने काने तो वही गाड़ी हमरा रुका दै छी। तू नहीं समझबही कोन बच्चा की मुसीबत में रहै छै, कोन इंसान के पास की विपत रहै छै और किया कान रहल छै, ई सब तोरा अभी समझ नहीं छौ, बुझली ना। चल ना मिलै छी बच्चा से। की भेल, किया कान रहल छी अहाँ बौआ? 4 दिन से कुछ खेलू ना, भूख लागल है। की कहलिए? 4 दिन से कुछ खेलू ना, भूख लागल है। अहाँ के मम्मी पापा कतऽ ये? मम्मी पापा कोई नहीं है अखन, मर गेल अखन, हम अनाथ छी। बौआ अहाँ के नाम कथी ये? हमर नाम चुना लाल है। अच्छा नहीं कानू, अहाँ कतऽ रहै छी? नहीं है कोनो ठिकाना नहीं है, और गाँव नहीं है। जब मम्मी पापा नहीं है तो और गाँव कतऽ से है? रास्ता पेरा में रहै छी, ककरो से मांग के तब खाइ छी कुछो। बौआ आब अहाँ के मांगा नहीं पड़त, ठीक ना? आब अहाँ के मांगा के कोई जरूरत नहीं छै आ नहीं कान, ठीक ना? ए बच्चे शरारत मत करना, सही से खेलो। हाँ बीच में खेलो, बीच में यहाँ काम कर रहे हैं। सुनो ढोरा जी। हाँ हाँ मैडम, टाइम हो गया था और उधर चल गए रे। अभी तो 5 मिनट बाकी था, तो बच्चा को तुम क्यों निकाल दिए खेलने के लिए? छोड़िए ना, 10-5 मिनट के की यहाँ रखे छिए बात। अच्छा ठीक है, खेलने दो। ए बच्चे शरारत नहीं, शरारत नहीं, झाड़ू भी मारना है हमको। अच्छा से खेलो, अच्छा से खेलो, एक दूसरे को मारना पीटना मत। ए ओरिया के खेलो ना, बीच में खेलो ना। ठीक है अंकल। झाड़ू मारने का भी जगह देगा ना तुम लोग। हाँ यहीं पे रुकना। रात नहीं करो बच्चे लोग। आओ ना बुआ, हम अहाँ के पढ़ाई लिखाई करे ला तो रख दै छी, ठीक है? खेलो खेलो। सही बात छै बाबा। अहाँ के सही जगह पर हम लऽ के अयलहुँ। हम तऽ नहीं रहब। नमस्ते मैडम। नमस्ते नमस्ते बुधनी जी। हाँ जी बताओ कौन काम अछि? ई बच्चा के एडमिशन करबऽ के यऽ। रोड पर कानि रहल छलै रह तऽ हम सोचलियै कि जे एकर जिंदगी तऽ ऐसे भी नरक छै और इधर उधर किया भटकतै, नहि बच्चा के पास माँ छै नहि बाप छै, तऽ हम सोचलहुँ कि अनाथ आश्रममे हिनका अगर दऽ दै छियै तऽ अहाँके निगरानीमे रहतै तऽ पढ़ाइयो लिखाइयो भऽ पतै और परवरिश भी कुछ अच्छा भऽ जेतै। आहा। अहाँ से अहाँ जगह अच्छा तऽ कहीं और तऽ मिलतै नहि, ताहि दुआरे हम ई अनाथ सही आश्रम कहि रहल रखलियै। छियै। अहिना अहाँ जे छै से पिछलो साल 4 गो बच्चाके लऽ कऽ एलियै रहए, जेकि ओहि बच्चाके ने घर रहे ने द्वार रहे, ने माँ रहे ने बाप रहे, यानी कि कोई ने भाई बहिन कोई नहीं रहे। आइ देखियौ बच्चा सबके, यह बच्चा छियै ने। बहुत खुशी लागैया मैडम देख के, आइ हमरा बच्चा सबके बहुत मन खुश होइया। अरे इंसान तऽ जिंदगी अपना लेल सब जिए छै, मुदा दोसरों के लिए जी के देखे तब देखते कि जिंदगी कतेक नीक होइ छै। इएह तऽ छै जे अहाँ सनक अगर व्यक्ति अगर एहि दुनियामे रहै तऽ एकोटा बच्चा जे छै से कतहु नहि भटकतै, सबटा के कहीं ने कहीं सबके स्थान मिले जेतै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। देखियौ माँ, देखियौ मैम, बात ई छै जे हम की कर सकै छी, हमरा से तऽ जे हेल्प होइ छै से ने करबै, बाकी तऽ सब ऊपर वाला के देन छै। देखियौ मानव के सेवा केनाइ कोनो गलत बात नहीं है। सही बात छै, सही बात। अरे हम सब देखै छियै ड्यूटी वाला लोग नौकरी करै छलै, लेकिन नौकरी जब रिटायर भऽ गेलियै तऽ कहलियै बाकी जिंदगी में की करबै, तऽ हम सब अनाथालय खोलि लेलियै। नहीं, ई बहुत जानै नीक काज। छियै कते बड़ा पद पर रहथिन। हाँ। आ से छोड़ि कऽ आइ अनाथ आश्रम में एलखिन जे कि बच्चा सबके सेवा करबै, जे जे धर्म के काम भेलै। सही बात छै, बहुत नीक आओर काज करै छी हमरा अहाँ। बारे में तऽ अहाँके पते छलै। हाँ हाँ। जे आ कते दुनू बड़ा आदमी पद विचार पर कऽ रहियै। अनाथालय खोलि तऽ देलियै। कहलियै चलू दुनू आदमी विचार कऽ, आ चलू बच्चा सब जे कहीं कहीं देखिए ने एहिना बुधनी जी रोड पर कहीं हमरा ऑफिसके बगलमे कान से हमरा बहुत जे छै से दर अथी हुअ लागल। तऽ हम कहलहुँ जे नहि, दुनू आदमी विचार केलहुँ एक दिन जे चलू कहीं जे छै से जमीन थोड़े लऽ कऽ आ अनाथ आश्रम खोलि लै छियै। दुनियामे पैसा की लए कमाइ छै? सही बात। उनके लेल, घर द्वार के लेल आ बाल बच्चा बीवी के लेल तऽ सब सब कमाइ कमाइ छै। छै। सही आ बात। इहो जे अनाथालय देखै छियै हाँ। जे खरीदने नहि छियै हमसब। तऽ अरे कोई दाता ही देने छै। हाँ। बुझलियै दान में। मैडम, हाँ हाँ, हमरा तऽ पूर्ण विश्वास यऽ कि अहाँके निगरानीमे रहतै, अहाँके अनाथ आश्रम रहतै तऽ ई बच्चोके भविष्य बनि जेतै। ताहि दुआरे चाहै छी जे ऐसे एहिमे हम एकरा शिफ्ट करा दी, एडमिशन भी कोई करा के कोई बात नहीं, वह लेल तो हम जे आश्रम अनाथ आश्रम खोललिए हन। हाँ, हाँ। और हमर तो धर्म छै जे बच्चे सबके सेवा करे के। सही बात। अच्छा बोलू तो बच्चा के, बाबू अपना मुँह से नाम बोलो। नाम की भेल अहाँके? संस्कारहीन बच्चा सब, यही संस्कार सिखाया जाता है अनाथालय में। आय? किसी को देखिया नाम सना बोलने लगता है। ये आदमी नहीं है रे, आदमी नहीं है। मारेंगे क्या क्या लफा के मुंह सीधे फुला देंगे हम। अलर बलर बोलने लगता है। बउआ नहीं कान, नहीं कानो। जब चापा कल पर नीक से नहा सुना लेब आ ई सब जे बजै है तऽ बात के जे है माथा पर तू नहीं ली है, बुझला? बुझी अपन घरे है। जग दै छी रुक, हले जग ले आ कले पर बाल्टी हौ, चला के एक बाल्टी आ नीक जकाँ जे नहा धो ले, आ ओहिके बाद या तऽ कपड़ा पहिनी है। जा रे साले, कहाँ से लाया रे बंठा? मार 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 बंठा, तू कहाँ से लाया बंठा? रे बंठा मार, रे बंठा मार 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 छबिया मार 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 ई छोरा के मार। मैडम मैडम, ओ तो जे नया जे लड़का एलै ने ओकरा सब मारि रहल छै। कौन मार रहा है? पारा कुमार। पारा कुमार? धराई बाबू है देखियो ने। चल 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 चल। कहाँ मारे, कहाँ मारे तू इसको? खबरदार कोई एकरा जे छै से मारली तऽ मोटका मोटका कहता था बउआ। सीना में क्या तू बदमाश है? जखने कोई नया आदमी आता है तुम उसको मारने पीटने लगता है। गरीब और निर्बल के अहिना जे छै से इंसान सताबऽ लगै छै। जा जा। और जा तुम इंसान जा, वही लंच होइ करो। छै जा, जब लंच दैत करो, के जे छै से मुकाबला करै हाथ छै, पैर धो के लंच करो। वएह इंसान होइ छै। ऐसा ऐसा बदमाश बच्चा अहाँ सब चिंता है। नहि करू बौआ, ई सब एनाही करऽ लगै छै। चल जाओ जा जा, छपा कल पर जो है बाल्टी भर के नहा लेना। जल्दी एकरा नहा के जल्दी लेके आओ। मैडम। हाँ। धिया पुता बड़ बदमाशी करता है। वो छड़ा पाला कुमार जो है कोनो नया आदमी आता है उसको छोटी धर लेता है, आधा आधा चोटिया देता है। अभी सबके सामने मैंने नहीं समझाएंगे, अकेले में उसको हम समझाएंगे ना। ठीक है, अपने समझा दीजिएगा। आखिर तो उसको हम मारेंगे तो नहीं। यहाँ तो सब बच्चा के तो माँ हम ही है ना, माँ को दर्जा तो हम दे रहे हैं से ना। तो है ही। बाउ तू कथी ला काने खीजै छै? आय सब बच्चा सब खा रहले हन बैस कऽ आ तू खाली काने खीजै छै का? खा लेना, खा लेना बउआ, खा लेना। बाउ हे, खा। काना नहीं, नहीं काना। कथी ला खाली तू मैं मैं केन छै? पहले खाना खो ना बउआ। बुझाए हमरा से नहीं खेतै। खा, आ, खा। खा ला। बुझाए हमरा से नहीं खा पेतै। बुझाए मैडमे के हमरा कहऽ पड़तै। ठीक। मैडम। हाँ। सब बच्चा खाना खा रहलै हँ आ उ नहीं का लड़का नहीं आयल हँ? हाँ। से नहीं खाए है, खाली खा आ कानै है का। नहीं खाइ छै? आ मैं कहै है। हाँ। तो पोल्हा के तो ओकरा समझा के अहाँ खिला देती रहे ना। कते हम पोल्हेलियै, कानै छै खाली आ मैं कऽ रहलै हँ। ई देख लिअ। कतनो मनेलिए हन नहि मानले हन बुझलियै। नुनू, हम अहाँके माय छी, अहाँ एना किया कानि रहल छी? तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ हो मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। रखूं तुझे पलकों तले, पूजा करूं तेरी, तेरे सिवा तू ही बता क्या जिंदगी मेरी। मैं तो तेरे सपनों के रंग में ढला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ हो मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। केना केना आबै के भेलै बुधनी जी? अहाँके पता नहीं है, टीवी चैनल अखबार जहाँ देखू तहाँ सिर्फ अहाँके अनाथ आश्रम के चर्चा चलैया। ई की बाजि रहल छी अहाँ? हाँ मैडम जी, सही हर में कहि रहल जगह छियै? हाँ सही बात कहै छी, हर जगह सिर्फ अहाँके ही चर्चा हैया। देखियौ एहि बच्चा के, जे बच्चा के हम रोड पर से लाकर हम अहाँके आश्रम में देलियै, आ जे बच्चा के आँखि में सिर्फ आंसू रहे, आंसू के सिवा कुछ नहीं, आ से बच्चा देखियौ कते मुस्कुराइ छै, कते खुश छै। एकर दुआ एकर सिर्फ अहाँके लागत और अहाँके। बुझलियै? बुधनी जी, एहन कोनो बात नहि छै, हमर कृपा नहि छै, सबटा कृपा तऽ जे छै से परमात्माके छनि, सबटा हुनकर दयासँ ई जे छै से एतेक लीला भऽ रहल छै आओर रक्षा हम करै छी। आ एतने नहि बुधनी जी, हाँ रे हम तऽ छोटा बच्चा के देखै छियै होटल में खटैत, तऽ ओकरा पर एफ I R दर्ज कऽ के बच्चा के तुरंत अपना हवाले में कऽ लै छियै। हाँ देखियौ बुझलियै? कतेक नीक काज करै छी अहाँ सब। अहाँ सब तऽ साक्षात जे कहै छै ने भगवान जी जन्म लेलखिन हँ, तेहन अहाँ सब छी। सही बात छै कि आत्मेमे परमात्मा होइ छै, लेकिन कोइ कोइ इंसानके कोइ कोइ आत्मामे एते नीक परमात्मा वास कऽ जाइ छथिन कि हुनका हर जगह धर्म के ही और अच्छा के ही बात नजर आबै छै, दिखाई दै छै। बस अहाँ जेना सब जे अहाँ दुआ दुनू। दैत रहियौ जे अनाथालय नीक जकाँ चलैत रहै। हाँ। एकदम हई बच्चा सब, जे बच्चा सबके कोई आता पता नहीं, सड़क पर रोड पर स्टेशन पर जहाँ तहाँ मांगे वाला बच्चा सब, भूलल भटकल बच्चा सब, तै सब बच्चा के अहाँ पालन पोषण कर रहल छियै, एक माँ बाप बनि कऽ सहारा बनि गेल छियै। ऐसे बड़का खुशी बात और ऐसे बड़का धर्म की भऽ सकै आ छै? सबसे बड़का बात तऽ अहाँके हेल्प छै ने, जे अहाँ हमरा सबके सपोर्ट कऽ रहल छी। बात ई छै ने कि इंसान के एक आदमी के किछु कयला से कुछ नहीं भऽ पबै छै, जेना आइ अहाँके भी कुछ सहायता के लिए बच्चा सबके लिए अहाँ भी कुछ सहायता करै छियै, हमहूँ भी सहायता करै छियै, तऽ सब आदमीके विचारे से, सब आदमीके सोचे से और सब आदमीके सहायता से आइ बच्चा सबके भविष्य बनलै। तहिना लोक कहै छै कि कोई अगर शुभ काम या भी कोई काम अगर करे चाहे छी तऽ सब आदमीके साथ चाही, सब आदमीके सहायता चाही, तभिए ने कुछ कऽ पबै। सही से बात बात छै। तऽ देख लेली श्रोता बंधु, कहै छै ने कि कर्म ही पूजा है, तऽ ई सही बात छै कि कर्म ही पूजा छै। जेना आइ हम सबके लिए जेना ओ दुनू केलखिन मैडम और ढोरबा जी, तहिना अगर अपना देशमे अगर कम से कम 99% में से एक 100% में से 1% आदमी एहन धर्मके मार्ग पर चलैवला जे भऽ जाय तऽ अपना पता यऽ अपना भारत देशमे कोइटा बच्चा अनाथ और भिखमंगा भऽ कऽ इधर उधर नहि भटकतै। अगर जेना हम सब केलिए कि कहीं से बच्चा, जेना ढोरबा जी कहै छलखिन कि हम होटलमे देखै छियै छोटा छोटा बच्चाके तऽ एफ I R कऽ कऽ लै अबै छी, तहिना अहूँ सब कोशिश करू, कहीं भूलल भटकल बच्चा यऽ तऽ सबसे कोशिश करू कि हम बच्चाके जिन्दगी दी। अगर अहाँ सबसँ नहि भऽ पबैए तऽ जेना हम अनाथ आश्रममे ला कऽ देलियै हन ताकि बच्चाके भविष्य बनि सकै, तेना अहूँ सब करू। बस इहे विनती यऽ अहाँ सबसँ। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुधनी? हाँ रे ढोरबा।